देख देख ससुर में मन नहीं लगैत रहैया। बाप रे बाप को जाए माँ राजा गोड़ी मुड़ी लाग दिए फेर से जमान हेतै। टीवी देख लगलै घर में। बौआ रे दादा चल जाय छै टोल टापर पर पंचायती और करै ल हम चल जाय छियै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ का नया वीडियो देखे ल नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब त अनिवार्य में कए देबै। ले बता आब त चलै छु त हम कहलियो रहि जेथिन बाबू जाय छी घर पर नहीं देखै छी काम भंग भंग करते एतना शहर बाजार में ककरो कोई अंगना द्वार पर नहीं जाय छै। त हमहु त कहै छी तरक दुनु प्राणी कथी ल 1000 टका महीना काम जे करै छियो बाजार में साइकिलो से त जाय आबि सकै छी। साइकिल हाके धाके त जाय जाय त देखै छी कते मोटरसाइकिल चलै छै, कखनो ठोकरे ओइ से बेसी खर्चा छौ कि ने बाजार में? खर्चा त छै, गैस सिलेंडर त भाड़ा बर्तन त रूम के भाड़ा तरकारी बाड़ी में त सागो की तोड़ गेल। चाउर कोन रे कतरनी छौ एक साल नहीं रहतो तरकारी त बनि जेतो लेकिन बाजार में बनै छ। ले तो जो बाबू जो नहीं मान के दे जो ले चल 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 हो। हम ओ टेम्पू भेटते कि नहीं? अहाँ कत जेबे? जत जत अहाँ रहबे हब गप में रह जाब। जोन बुआ रह ले बुआ ले मैं पपल दिह ले जा। कत जेबी रे? एखनी कहली ना नहीं जेबा, तुरंत तुरंत बात जबान बदलै छी रे। छोड़ न दियो ना ना न चली रे तू नहीं जो है चल चल ईट ना खेते पीते ओता हमरो को दिया पड़ो ना दादा दादी ले खेते चल चल नहीं ना जो छोड़ दे का नहीं छै घियो पिए भी रहतो ही बाबू रहतो ही उठना एकटा काम कर न त कदी बउओ जिद कर लगले हमरो मन नहीं छै आत्मा नहीं छै जे बाप में जाय आ जितिया देखी लेके आ गेल छै। दुनू सास पुतोह रहते देखते सुनते अपन करते कहियो केना नहीं छै हमारी। आ भर करे आबे बेटा भेले त आबो न जितिया करता करते करऽ पड़ते पाबनि आब की। लेकिन उ रहतो मिलानी को मिलानी जहिना कहते रे मैं आता ना हमे राखबै ना तोरा कथी के टेंशन है? चलू न नहीं रहते मिलानी त यहाँ त बुझबे न कर छै हर वक्त बना बालदंग जोतैत रहै छै तब एक गुण मारा चार गुण बबला बेटा छै त आबो न जितिया करता न त करो न त जितिया मत परब कते भारी है जे अहाँ ए बाधी जाते परसो त बेटियो बेटी के पाबनि छै उ बेटा के ओकरा त बेटिए न छै म्या रहते अपना म्या रहते अपना से देखेते सुनेते हां बोरिया ई एना करे उ एना करे छोड़ न दियो जे चीज हमरा लाबऽ पड़तै न बाजार चेट न लग में जे चीज लाबऽ पड़तै हम कहि देबै ने एक अपन कंपनी के त तुरंत 10,000 टका दए देतै। से त बुझलिए लेकिन एकटा बात बुझै छी फेर रहतो 2 दिन शहर बाजार में लोग कथी कोन घर पर आदमी से रह गेले हमरा घर में जे झाँ झाँ उठे जे नहीं हेतै नहीं रह देतै छोड़ न दा चलू न हट मन त यहाँ त तते उताल रहै छै तोर बोरिया मुंह जोर छो नहीं कहतो उठना ये ककरो से मिलानी हुआ तो नहीं बजते हमर भंसिया कुछ नहीं बजतो डर है छै रहबै किन से पाबनि नहीं गे वो आदमी नहीं छै जानवर छियै गा हा तेरी मना केना करबै दुनू पर नहीं छोड़ द जोर रे कथि लाइक लड़ाई हेतै जाय छै। हां हां हम डर के जाय कहलियै ना चलू न छोड़ दिए कखनो कते दिन से बजै छै कथि मुंह के जोर छै रे बौआ नै जो ना हमरा के जा दिया हट ल त ए मुंह के जोर कोनो ठिना धड़ाक से नहीं देखै छै कते जोर केन बज छै फेर हमरा मुंह के जोर कहैया कथि न कुछो कुछो बजै छै नहीं बजै छै कुछो। अब हम कहै छै मिलान कर के रहबै नहीं झगड़ा करबै त आबो नहीं से मानै छै त आब केना के हम समझा के रहू अंगना घर में से कहू त हां भर पाबनि झगड़ा नहीं हेतै चल हम जिम्मेवार जितिया पाबनि छै बड़ी भारी रो रे बेटा नहीं जो पाबनि बड़ भारी अब पाबनि छ अब बेटा जो रे माला नहीं जबी त ककरा ल जबी हमरे लैया आशा पाबन छी आशा पाबन छ my बाप के हे चल राख बेग राख बना एकरे और कते हम सटल से हमरा हरान नहीं कर छै बस हरान नहीं करी करबै कहै छै रहै ल खाइ छै न तू नहीं जबी पाबनि हमरा के देखा देत हम नहीं बुझै छी नहीं देखेबी त नहीं करबो हम छोड़ देबो कहै छै नहीं जे त मां त नहीं सुनै छथिन रहबै ई नहीं रहतै ई नहीं रहतै त हमरा के देखा देत से कहै त कहै छौ त रहि जो ओहो त नहीं मैं कथि है जो लेकिन हमरा और गान नहीं खाइ छिया आब खुशामद कर छी त मैं अथि अगराइय की देखी भोली मखनिया लाट छौ रे केना के रह सकबै एहिना के बैतो इहे ने मिलान के रहै चाहै छथिन बुझलखिन ना जान के त उ कनिया झनकाय छेबे हम अगराइ छियै कथि अगराइ छियै रे तखन से के बोलै छियै ई सुनबे करै छै हमर बात त क्या चल रे वाला मन नहीं रहबै खाना काट नहीं रहबे न करबै त हम पाबनि नहीं करबै छोड़ देथि पाबनि तोरा बाप के करऽ पड़तौ एकटा बेटा से पाबनि नहीं करबी तू रहतै त करबै नहीं रहतै त नहीं करबै के गोड़ लगै छौ कथि ल बरस दिन के पाबनि में एना करै छै ना करै छोड़ दे ओकरा खातिर नहीं जा कर त नमहर के लिया एकरोटा खातिर त पाबनि हेतै कि नहि हेतै? तू न दे में आगे कथी छोड़ ले दे, एक दिन पाबनि गेल ओहो लड़े झगड़े बातो के तो सही करब पाबनि। भरल पुरल पाबनि में तब यहाँ अंगना से चलि जेबी त केना मन हेतै? आत्मा नहीं कानतै? हमरो न my बाप छै, हमरो न बेटा छै। लिअ न ओकर दिल में ढुक आधे चूड़ा दही लाभ न छ। जाइ छी हम तुरंत ला लाबबै बाबू। ले आब कहै छी त कोनो पोता खातिर हम रहि जाइ। अधिक से लाइब दही कते आइए त लहा के खेतै। हां खेतै लहा के अखनी जा लेबै सोनेबै खेबै। हम कहलियै घरे में आब कहै छी रहि जेतै जा पड़तै न अखनी ला सोनै ला। त चल न नुआ बस्तर छै न, कोनो कुछ चीज के कमी छै घर में? बैठ यहाँ त धड़ा धड़ उठै छै बैठै छै। उठै जाइ छै समझी न बाते न बुझै। कतऽ जेबै? जनी जा त जा कहिया तही में तिरपीट भए जाइ। केना के तिरपीट नहि भए जाइ छै? हेतै मे सबके सब खान रहि जाइ आ ये हमर ससुर के दोसरे खान रहै छै। एको दा बूढ़ भेलै एते दिन पे एलै मन स्थिर कए के रहै छै। छोड़ दे, छोड़ दे की देते लेबो अरे आ पाबनि कए के जेबै? खा ले या पाबनि ताबनि खा ले तब। ए मां ले त अपन नुआ पकड़े दा चलत ना है ला देखा दियत। ये हे पकड़ू। अरे वोल्टेज कम करना, वोल्टेज पकड़ू ना चलू नुआ हम डाली ले। रो वोल्टेज के देख करता है तेरी का खाना पीना हम सब नहीं ना के बजै छी। ओ मुंह के कनी जोर छै गो, कनी जोर से लेतै नवा लेतै आ जेतै। ई अहाँ के की है? ई कोन भाषा? डर से हम कहै छी पाबनि में नहीं हेतै। कहुना के कहुना ने हेतै, अपना नीक त दुनिया नीक। हम सब ना बचपने से जोर से बाजै छै ना। दुलारू छै ना बाजै ने खब जोर गो। हमरा त अंगना में गोटा दुलार बेटी ससुरा नहीं बसै छै। आ त केना के छै एठिना बाजार? ओ उठना कहां से बाजार धालन यहाँ लड़ाई करे अंगना में रहि के बुझलियै ना मन नहीं जे पाबनि कर। हमरा त अपने अंगना में जी मन उड़ैत रहिए, यहाँ आना आइत रहिए। दुलार बेटी ससुरा नहीं बसै, ओहो घर पट्टी ने भगा देल सबके दुए दिन। बोलिए मानै छली बांत रे। हां तोरो बोली में खड़े ई बात कहां कहै छै समधी? एको बेर जा हमरो बोह कनी रे बाबा रे। हम झगड़ा कर छु कि दादी झगड़ा करै छौ? के करै छै झगड़ा? तोर मां करै छौ कहिन रे। हां खब के हम कर छै आ बेटा कह त हम कर छौ कहते से कहू त कना रे तू सिखाबै रे। विवाह करै छै, विवाह करै छै झगड़ा। एक चार देबो में तोड़ देबो हे रे जगरे बारी पोसना दे छी। एक चार देबी पोसना दे छी। कहै छै उ झगड़ा करै दूध भात जे खिया न छी जिंदगी में कहतो हमरा दे दादा दे कहियो जिंदगी निकाल के छोड़ा के नाश क देली तोरो। निकाल के राख रे बेन कर छै राखबै केना? कथि ल न रही छोड़ करी ले ले न जो यही पापा ल जो सब जाके देह में मिला के या ना या ना कहै छौ त जो न पापा ल। नहीं जो हम दादा ल रहबे। अपने में रहबी दादा ला? हां। नाना के मुंह केहन लगै छौ? केहन लगै छौ? ना जब त बैठल रह चुपचाप। नाना देखै छी केहन छौ नाना? ले सादा छूट गेल देखू ना नाना पर ओते मुंह केहन लगै छै नाना के? जाना साबुन ला लिअ दै छी तेल ये उठा ना रे। जितमान बाबा हमर बेटा के जिंदगी दियो। जितमान बाबा हमरो बेटा के जिंदगी दियो, बेसी उम्र दियो, जीते जागते खमका कमेते खटेते। 80-90 बरस can में आ गेल? 80-90 बरस 100 बरस कतना साल बेटा के टिक्का ओ कान ल बेटा। हां कते सुंदर लगे छै बेटा। हमरा कहां देली? दै छियो कान your में अपना बेटा के देबी कि हमरे बेटा के देबी? तू गई के दै छै आय ना तू नहीं दे हमर बेटा के, हम अपने टा देबै अपन बेटा। गई बेटा वाली गई ओकरो न पता छियै एना के करै छी त लोग के देखै छी बेटे भगार से दैन दै छै की हम भगार से देलियै ले त्रिशूल किया ना छाप कान में कहां देली गे? ओकरा कानो में लगेल जे जला नहीं छौ कोई फुटा को नहीं त पावनो दिना घर पड़तै। हां आ गेल केहन केहन दिमाग छै एकरा? पढ़ैत रहै छै ना शुद्ध रहै छै गे। नहीं पढ़ैत रहै छै न त मुंह पर लटकले रहै छै गे। ओकरा मुंह जवान छै ना से अनबाम देन भए जाइ छै। आ हमरा कहां लगा देली गे? लोग के नाक में अना के नाक लगै छै अना के त्रिशूल जकां। आ तू का लगल पे तू लगा त नीक लगत त नी लागे हो न त बंडरी जकां लगत त लगे उ लगबै छै बीध है छै पंडी जकां की लगे। तोर कहियो उठ ना हर हर खटखट नहीं कर, एकदम मिलानी से कर। अपन में लगाबे न कुल हमरा ढौरे हो देखी ना बानर जगह ने बना दे। हां गेलै आ तू लगा त तू हमरा अनठका ने हेतै त हम लगा दे छो। नहीं पुतौ को लगेतै य ना हम अपने से। हां त अब लगा ना अपने से मुंह कान मोह साइस लेना। का रे बुआ रे त बड़ी नीक लागे छै ना? बड़ी चाट कर लगे छी थोड़ा देखे। ले हां ले सुंदर लागे छै बड़ी सुंदर नहीं लगे छै? सुंदर लागे छै। एमे सुंदर का कोन आ सुंदर का कोन बात छै? पाबनि होइ छै सुंदरे दुआरे। जतऽ जाइ छै ततऽ ई तऽ देहे के सिंगार पेटार। हम लोग के देखै खातिर लबका साड़ी लए के गेलियै पोखरि। तते निहारैत रहै छै ने अपनो देह अपने। जो नहीं निहार बे आप तोरा नी के वजह से कोन काम छौ अपना कल टीका लगा ली उ त बीध है छै यो बीध होय छै सिंपल ले चल पावन उम्हर हर खट चल बेटा चल आ खिचलान वाला लिया उ त मैं बिसर गेलियो राख देलियै के लेतै तो कखनो लेतै चल कखनो ले जेबो कखनो लेतै कोइ ना राखबो मैं आगे एकरा आब गे कथी ला राखबी बहुत ध्यान ध्यान से कह जो भर दिन रखना रहन कपारे पर राखबी कथी ला रे कथी ला राखबी ए त की करबो हां बात पर झगड़ा होय छै बुढ़िया कह हां बात पर ले तोर से नहीं सकबो तोर से नहीं सकबो भर पेरा लोग देखै तोर के कोई नहीं कम छी लंका में जे सबसे छोट रहे छै 49 हाथ तू छी 51 हाथ अखने से कत केहन बात बदल केहन बात बदल भर पेरा लोग देखै गेल हमरा बेटा कथी छै नौकर छियौ एकरा से हम सलाह कर के कोशिश कर चाही झगड़ा कर के कोशिश कर कर जाई त निके तो से करे जाई झगड़ा एगे वो अपन जान बचा ना अहाँ के जान बचस त लाख रुपया हां जे मन है जो से कर कर तोर के मगी हमर अंदर भर पेरा नुआ लाख न गेलो त मोटा न वो बात नहीं कह के लाख न गेलै त की लाते न करे त फटै छौ हां फटै करे जा जितियो पावन ना हर हर पावन दिना रहे अंगना में ठान भरिए ना हम रह गेलियै असगरे हम रहतियै से लोला पकड़ के तोरे न दही बेचे म रह गेलै वहां पाछू नहीं हट बेसी लवर लवर ना करबी ना फिर हम जाएबो वना को मोरे जाए बात का करे त बुढ़िया तमीज नहीं छै वना अथी से बात कर समझ सा समझ उ नाक लगला उ त हमर काल छौ दुश्मन छौ समझ नहीं तैना अपना से करैत रहै छी तू तू तोरा हमर बाप तू तू कहबी सातो जन्म हम कहियो कहना है भाई आ कहै छियै ओहन भेटतौ जिंदगियो में नहीं भेटतौ हमरा धोखा कत छुछा नहीं रे नहीं त मुंह लगै छुछा नहीं रे ना है अपन देखि के लोग सारा न छुछा हम केहनो छै त अपना घर लंगूर जका लगै छै ओ अपना घर में छै बेटी के घर में तोरे न दही गे हमरा सब मजाक करै छै मजाक करै छै छुछा नहीं त हम मजाक छुधार खा पर कोन छुधार खा पर हम कह देली रहै ला सुखै रात एने लगे आ छुछा नहीं अहाँ भंसिया त हमरा पर उठा दे नज गज चेक कथि गए कथि छै पावन दिन छोड़ा के त अंगना में दम से मौगी आन है त नाचे छोड़ा के छोड़ा के नाम कथि ल लै छी छोड़ो के मान भेलै तब न गेला छोड़ा के नाम कथि ले जो कोनो मर्दे छियै छोड़ा के नाम भेलै त पेट भरतौ मे का अहाँ कत दूध न बिना करैया ए एगो बाबू एक राति नुए नना गेलियै त की भए गेल कुछो न भेल दाल एक नना गेलियै त की भए गेल मेरा लोक छै हे तोहर बेटा के हाथ छै लोक त फुरबे न गेल छै ओते लोक छै अपन अपन सै लए के जेतै आगू भए के नहीं त तोहर बहुरिया के दे अबल छौ आ कमजोर छै नहीं लगै छै कमजोर छै बजै ले मुंह में छौ कमजोर हेना है छै बजै हॉर्न के वोल्टेज के न कम हो जो वोल्टेज अहाँ के बहुरिया कस काबू में पानि चुबै छै पानि चुगना है अहाँ के बहुरिया कस काबू में ए चुप हम त चुप ले छी अड़ैया पसरी खाय छै बेटी ई कहै छै जे बाप रे 3 किलो भात दही चूड़ा तोड़े दे शाम चढ़बै ला दुनू गोरा के ओहिना कटम कटा चमदी कहियौ न लगै छै केहन कोन बाबू दिना स्थिर रहै छी तू कहै नहि छी बाबू पाबनि दिना ककरा कहबै रे एकरा कही न हमरा कहू न तू ओकरा नहीं कहबी नहीं रहबो ओकर गलती नहीं देखलिए हम ए चल नहीं नहीं रहबो नहीं हन पाबनि जा न दह की लागल बाते बात में कहै छी नहीं रहबै ई कथा के भाषा नहीं रहबे न करबो हम घर में रहतिए तू बाजार में रही मेजबानी आयल छै बुद्धि लड़ाई नहीं ने हो मेजबान मुट्ठी में ला लेना छै मुट्ठी में ई लकड़ा ला लेना छै मुट्ठी में तोहर बेटी की कहब फेर सुनते है देखी फेर चलि आबै छै आबै छै त की करतै कथी छै गिर लेतै हमरा बाघा मुँह बाघे चाटे छै ओहो बाघ है इहो बाघ ई बात सब छै बजट देखी देखी कोन छुछा नहीं नहीं दाना को मनुष्य करतै कते काटे छै ए इहो बात सब छै बजे वाला कते साल तरे तर अथी है छै एकर मन त खुशी छै पर कते मान उझलै छै जेना मूस नहीं मान दै छै तहिना देखै छी ये जाय छै त मेख जा दियो बुझलियै हमरा पोखर में सिखा देलकै आ बुझ गेलियै आब नै छै जरूरत मेन चीज बाकी छै चढ़बै एहि दुआरे जे विवाह शादी करे जाय छै एहि खातिर खाली नहीं रहबै हमरा ए नहीं रहबै हम त ककरा नहीं रहबै हम नहीं मैं रहि जाय नहीं रहबो हम रहबे न करबै हम एगे सब है अंगना में होइ छै मैं नहीं कोनो बात और कनी बजही न कुछो कुछो भाग जेतै एकरा कोनो बात छै ना बाबू तू गो बुकनी छिटल नून छिटल छै एकरा एकटा गप कहब दूटा कहू नहीं विवाह शादी जे लोग करै छै चाहे बेटी के करू कि बेटा के करू तू खानदान तक के करै सही बात अहाँ कोन खानदान में छी अपना से धस गेल ना हम या चलू दुआर पर पगड़ी बान्हि कऽ बुढ़ लेल नहि हम गेल रहियै अहाँ के बेटा गेल बादाम उखाड़े ले छोड़ि देने रहियै अहाँ खातिर। आब हमरा बेइज्जत करते रहबा दुनू। आब ओ कथी ले बेइज्जत करै छी से हमरा कहत। ई दुनू त किए न बजबै जे होय के रहे भए गेलै। नहि बजेतौ तऽ हम रह सकबो बजबै ले कहि जाब हम रहबो तब हमरा छाह पर नहीं आना चाहिए तबे हम रहबो। कथी ले यहाँ छाह हम नहीं जाइ छियै ओतय से एकदम से फिसिर फिस हम यहाँ तऽ केना न केना बजैत आदमी ठीक नहीं छै हो हमरा अपनो मुट्ठी बना देलक। एहन आदमी छै गंदा आदमी नहीं रहबै हम झगड़ा दिन रहबी रे क आ उ पाबनि पाबनि के समझा बुझा दे। आ देखिए धिया पुता देखिए हमर हेगे अब बेटा खातिर तोरे मुंह देखन हमार रह न रह न जो एकरा कहै छी लुलु बानर उठा देबै अहाँ दुनू बापू की कहब हम रह न एहन बीख बात निकाल कोनो मे छै बोनो की कहब सयोनी के बेटोनी के क्रिया केकरा लगे कथी ले खेबै हम क्रिया जब ओहिना काम होइ छै तऽ बुढ़ लेल कहाँ के न तऽ दही चूड़ा लाब न छियै जो सब चीज। बाप रे मन के तीत क्या के मन खराब क्या के जो मन हंसी खुशी रहै छै सेहो मन बिगाड़ के रहैये के खा के जाउ न सब एक गिलास पानि पी के मन ठंडा न करू। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते हम फुलचोबी। नमस्ते हम दसों। नमस्कार हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोबी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ना तो पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तो चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।